बाप रे बाप छोड़िया की हे भगवान 1 घंटा से इहा धोए छी हैं मैं मर गेलो काल हमरा पर के छोड़ देलकै। आइ तू जनमल नहीं रहती तो हम आराम से ऐसो आराम से रहती ने सब कपार बोझ पर एकदम पड़ गेल छै बियाह शादी करना छै सब कुछ करना। उठ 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 कखनी तू कपड़ा धोबी कखनी माल जाल के सानी लगेबी। 1 घंटा से लोहिया धोइ रहल छै लोहिया मारे तो पढ़े लिखे ले एकदम फुदुर फुदुर पढ़बै तोरा पढ़े ले देबो ओते हमरा लग पैसा नहीं है जो पढ़े लिखे ले हम तोरा पैसा खर्चा करियो तोरा पीछू। जल्दी जल्दी धो ना 1 घंटा से धो रहल छी आ के धोतो तोर मैं धोतो हैं मर गेलो जे फुलवरिया तीब देर के चल गेलो तू चल जे सही निक रहती है काल कहीं के। ए भगवान कथी ले एकरो my के संग संग एकरो सौतीन के संग संग एकरो किया न मौत भए गेलै मर जती चल जती से निक रहो। जल्दी जल्दी धो न जल्दी जल्दी धो न दिमाग खराब कर कर एक देने छै हैं तामे कते मिरचैया वाली अपन बेटी के नहीं देखै छियै तू हमर बेटी छी हमरा कोख से जन्म लतियै न से हम अपन बेटी के फूल से पानि से बढ़िया से नहेतियै दूध से नहेतियै तोरा हम नहेबो आँय अहिना रह अहिना अहिना सुखल टटाल जकाँ रह आ मरि जेबी न तऽ जाके श्राद्ध कर देबो तोरो सौतीन के जगह पर। बाप रे बाप हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबै छै ई कथी लए काल हमरा घर में छै केहन घर में हमर बियाह भऽ गेलैया सौतीन के बेटी के छोड़ि देलकै ताहि घर में हमरा बियाह भए गेलैया। कोनो नीक जगह पर बियाह शादी हेतै से नीक रहै। जल्दी जल्दी धो नहीं सबके डिब्बा डिब्बी कते माटि मुट लागल छै साफ कर न पूरा घर के साफ करै लए छौ एते काम पड़ल छै तोरा हम बना बना के देबो खाय लए थाल हैं अखनी से सब काम सीख आ नहीं सीखली ना तो एक दिना भगा देबो हम कटोरी लए के रोड पर भीख मांगैत रहियो। जल्दी जल्दी कर न जल्दी जल्दी कर न दिमाग चाट कर एक देना छै दिमाग चाट कर एक देना छै केना केना धोए छै हैं कोनो चीज सफा से नहीं करे छै कोनो चीज नहीं केना फेर मूड़ी उठा के धो न लागे छै कनिया रह कनिया जकाँ करैत रहै छै। आइ जल्दी जल्दी नहीं कर के काम एली 2 मिनट में तो देखी हम आबै छियौ घर से तकर बाद तोरा कहलियै अथी हाँसू लए जतियै हँसुआ मिरचैया वाली हमर नहि देखै छै अंगनामे जे बाप सब अते जाड़मे बर्तन माजै छै बौआ हाँ तोरे से बर्तन मजबै छै तोहर मम्मी कतऽ गेलौ माँ घरमे छ कतऽ गेलौ एगे छौड़िया भेलौ कि आइए आइ रहिए लुइया कहलियै कनि अथी हाँसू दिअ न आ कहलियै एकटा बात हाँसू कतऽ से देब हम हाँसू के अथी दोकान खोलने छियै एहिठिना भोरे भोरे दिमाग भेलौ ने अखनी तक ओकरा लगरै छी ले ना जल्दी बाथरूम जा ना साफ कर बर्तन मजबै छी ठारमे बता जल्दी जो बाथरूम साफ कर दो चिकन से सुनो न सुनो बाप रे ये एकरा से बर्तन बाथरूम अहाँ टॉयलेट सफा करबै चाहिए कना कहाँ किया ना साफ करेबे किया ना आइ हमर सौतीन मरि गेलै से इहो मरि जतियै तऽ नीक रहतियै काल छै काल हमरा खातिर। हे भगवान एना एकटा बात कहू तऽ दुनिया में के जे जन्माबै छै वएह टा my होइ छै आ जे पोसे पाले छै उ my नहि होइ छै कथी के my हैं किया पोसबै अगर बाप क्या के आनलक इएह खातिर न आनना है जे हमर बच्चा के नीक से राखतै। आइ घर वाला नहि ये घर में तऽ एकरा दुख दै छै तकलीफ दै छै हम तऽ लोगक मुँह से सुनै छलियै जे अहाँ एना एना दुख दै छै आइ तऽ हम आँखि से देख लेलहुँ ये आँखि से देख लेलियै न तऽ एना देख कर रहि जाउ आ बेसी फटर फटर किछो करबै तऽ हमरा बर्तन में काल्हि किछो भए जेतै बेदरा के तऽ भए जेतै तऽ मरि जेतै my के बगल में श्राद्ध भए जेतै आगे बाबू सब भए जेतै हम तऽ कहै छियै भए जाय नहि कहू जल्दी जो टॉयलेट साफ कर दो एहिठिना रह। हम अहाँ एहन सुनना तऽ छलियै रे लेकिन आइ आँखि से हम देख लेलियै जे अहाँ एहन कठोर भीतरी के छियै। कठोर किया न रहबै एकटा बात कहू तऽ किया न रहबै बेदा एरदी टोपियो टा न लगा देने छै देखियौ टांग में एकटा चप्पल नहि ये किया अहाँ के एहन के नीक लागैया ये हां से कथी ल करलियै हमर शौक सहनता पूरै ल हमर बकल के बाल बच्चा हेतै ऊ ऊ बामा के पोता ऊ हमरा एकरा खातिर हमरा बाल बच्चा पैदा नहीं घर वाला के लिए तऽ घरो वाला के कोनो चीज सेहनता आते न जे हमर बेटी छै एकटा घर वाली बेचारा के आधे अथी में चलि गेलै घर वाली आब ओकरा रोगे एहन भए गेलै रोग भए गेलै अथी भए गेलै चलि गेलै दुनिया से के रोग एकरा पकड़लै ई कुलक्षणी खातिर हमर घर वाला कहै छै कि हम बच्चा नहि पैदा करबै। अहाँके हम कहि दै छी बेदरा के नहि किछो कहू नहि तऽ अहाँके बड़का भारी सराप लागत से बुझै छियै ककरो जनमल छलै कोइ के जनमल हमरा छलै सराप लागतै नै, ई सराप लगा देने छै जे अगाड़ी में तकरा 100 दुख दै छै आ पछाड़ी में कहै छै हम और 4टा जन्म लेबै। खून के जनमल रहतै, उ कोइ के जनमल रहतै। घर वाला के जन्म जन्म नै भेलै, नै छै। एकरा खातिर हमरा बाल बच्चा नै दै छै पैदा करै ल। आ ई नै रहतियै त हमरा बाल बच्चा पैदा रहतियै। एहन सुंदर बेटी या बेटी भेलै या छुछुंदर, एकर my रहती, एकर my के आत्मा कतेक कानैत हेतै से कहू त पहिला। हां आत्मा कानैत त लए के किया ने गेलै, अपना सिराना तर में राख लतियै, पजरा लगे के मरे से के ककरा लए के चलि जाइ छै संग में। अहाँ के अहीं मरबै त अहाँ के धिया पुता संग में चलि जायत, की पता काल्हि अहाँ के धिया पुता हैत, अहूँ के एहन दिन भगवान नहि देखाबऽ, किछो भइए जाय त अहाँ के आत्मा नहि कानत जे हम मरल छियै, हमर बच्चा सबके लोग दुख दै छै कहि कऽ। जहिया हेतै तहिया हम देखबै, अखनी हमरा लए अथी नहि दियौ डायलॉग किछो, अपना पकड़ लियौ, अपना एक सोचियौ, हमरा नहि सोचै के छै। अपन घर वाला के जनमल छी अहाँ, कोनो अनकर जनमल त नहि छी, पड़ोसिया के जनमल त नहि छी, सौतीन के जनमल छियै। सौतीन के जनमल मनुष्यनी छियै, कुलक्षणी छियै। ई कुलक्षणी कहिया से बच्चा सब टॉयलेट बाथरूम नहि सफा करबू से हम कहि दै छी, हम एहिठिना छियै। अखन से बाथरूम नहि साफ अगर एना करबै ना त हम 10टा लोग के जमा कए देब अहाँ के घर में, से हम बुझि लियौ। भगवान, अहाँ 10टा करू कि 20टा करू, हमरा ककरो से मतलब नहि छै। एकरा से घर दुआर के काम नहि करबै त कथी करबै? हमरा एते त था भए गेल जे अहाँ घर में छियै नहि। हां नहि छियै, नहिये छियै। आ अखनी जेहन बर्ताव अहाँ करै छियै उ त सौतेलियो my से अहाँ बदतर कए रहल छी। बड़ी सौतेली my छै ने ओहि टोल में, ओहि टोल में छै ने जिला वाली छै ने, 4टा धिया पुता सौतीन के राखना छै, जा के देखाबियौ केहन के राखना छै। जाओ अहाँ लए के जाओ ने, एते माया दया लागै ले के हम हमरा लए जाना से जब भए जतियै ना त बहुत कुछ हेतियै दुनिया में, एक दोसर के ई बात होतै। एकरा घर के काज काम नहि करेबै त अहाँ कर देबै घर के काज काम हमर? राज काज करे वाला या की करबै? की करबै? बात कहू, राज काज करे वाला या उ बेदरा नै नै खाली खाय ले हेतै, कनि ठुसल हेतै, कनि नमहर हुआ दियौ। ए पकड़ ना के, बड़ा माया लागे छौ, चल ना जो ना साफ कर निकल ना, जल्दी जल्दी साफ कर। बात कहै छी हम मिरचैया वाली, एते एते तली कहाँ दुख नहि दियौ बच्चा के, बुझलियै कि नहि? न त हम अहाँ के घर वाला के फोन कर के कहब। घर वाला की करतै? घर वाला की करतै हमरा? घर वाला के कहबै रे मुंसा, तोरा रहै के छौ हमरा लए के त रह, आ बेटी लए के रहै के छौ त बेटिये के आगू पीछू कर, हमरा मतलब नहि छै। छलियै ओकरा सब दिन कहैत रहियै बियाह शादी जे करै छियै त कनि देख सुनि के करू, आ कनि सौतेनी आनै छियै, सौतेनी my आनै छियै त कनि नीक अहाँ जे देख सुनि लेकिन ओकरा अथी दै रहियै, लेकिन हमर बात नहि सुनलक, रास्ता जे देखबै रहियै, बात जे सुनबै रहियै। अरे बियाह करके घर में रह जतू त ठीक रहतियै ना। केना के एहन बात बाजै छै? बात करती लाज शरम या कि नहि? हम अहाँ घर में की करैया आबियै त फेर बड़ा रास्ता देखबै रहियै ना, बढ़िया से पढ़बै रहियै ना। अहिना करू की पता हम जाइ छी 10टा लोग हमरा पीठ पीछू हम जब बियाह करके नहि लियै त हमर मुंसा संग की डायलॉग बाजी करेबै, की कहेबै नहि कहेबै, कोनो भरोसा य अहाँ के? एहन बात जे कहबै त अहाँ के घर वाला लए हम के, हमरा घर वाला नहि य कि 4टा धिया पुता नहि? फेर कथी ल अपन घर वाला के सिखबू जे ए रास्ता पर नहि चलू, एहि रास्ता पर चलू? हमर घर वाला के सिखबै वाली अहाँ के? अच्छा एलू त एकर हाँसू मांगै ल, हाँसू मांगै ल खरा आ बच्चा के आय त हम कहियो त अंगना घर त नहि आबती, हम त कहियो अंगना घर थुक अहाँ के आदत य छिछवेल घुरै छियै भरि गामे गामे टोले टोले। के कह सकते ककरो अंगना घर? आइ के अंगना हम साल में एक बेर सतेली my छियै, सतेली my छियै त कथी सतेलिए जकाँ करबै? ओकर कोनो my ताय नहि छियै, ओ हमर दुश्मन छियै। हमर प्यार के मोहब्बत दुनू स्याबो के बीच में कांट छियै, दीवार छियै। ई कांट जहिया हटतै तहिया हम दुनू टा मिलजुल के आराम से कान खोल के सुनि लिअ। कांट अहाँ ओकरा मानना छै ताहि दुआरे अहाँ के काट लगैया। बेटी के रूप में देखू ओकरा, बेटी के घर वाला के जनमल के रूप में देखू त अहाँ के इएह धिया पुता से अहाँ के संसार चलि जायत। सौतीन कहीं के रोग कोन धरना रे, बच्चो के लए के चलि जेती तब ने ई कुलक्षणी के छोड़ि देने छै। जेहन उ छलै ना अहाँ ओकर 4 आना नहि छियै, 4 आना नहि छियै ना, त हम अपना लए जाइने छियै तहिने करबै। भगवान त नीके आदमी के उठा लै छै, एहन एहन के राखि दै छै। कतऽ कतऽ से एक घंटा से लहिए भऽ जाइ छै। नहि देबै ना त कोनो बात नहि छै, जाइ छियै, लेकिन बच्चा के अहाँ के कर्जा खेने छियै, हम कचिया देबै, सौंसे गाम जाउ ने कहि देब कुछो।